पाड़ी बिक्री में है। ए पाड़ा पाड़ी माल जाल बिक्री में है। हो। हाँ बा। व्यापारी छ? हाँ हाँ। आइ हो, तऽ कथी सब लै छ तू? तो भाई गाय, हाँ। भैंसी, पाड़ा, बकरी, मुर्गा, पाठी, जे मिल जाए, माल जाल में जे मिल जाए। सर के इहे इहो मौका है सर, हमरा पर रहे। हाँ, तोरा ला बेचे वाला? हाँ, हमरा ला है बेचे वाला, मतलब हमरा ला नहीं बेचे वाला, एक ठिमा है बिक्री में बहुत है। बहुते है? हाँ, ये ए, पूरे खरीद लेबे हम। 5-6 गो भैंसी, हाँ। 1-2 गो अथी मुर्गो पोसे है के। हाँ, हाँ। आ बकरी तो अनेरे है, बहुत है, बकरी है, खसी है, बहुते चीज है। तो देखने तो हम नहीं छी, देखा दो ना। एहि टोल पर जा। हाँ। एहि टोल पर सामने वाला टोल हो, एहि टोल पर जिया। अच्छा। आ के असगरुआ के घर कोने उछनर वाली के। अच्छा अच्छा। हाँ, उहे दुनू प्राणी पोसे है। ओकरा ला है ना? ए, ओकरा ला जेबा तऽ घुर के आबू नहीं सकबा। अच्छा अच्छा, तो आए के बोहने हाँ। हमरा बुझाई वही से करऽ पड़तै। आ हेते आबा, कोनो बेसी फायदा होता तऽ 5-10 हमरो दिहा। अच्छा हो तो वही वही लागी टेंशन नहीं लाबुआ, जा जा। ए, तऽ कतौ भेटबा तऽ हम तोरा से पैसा मंगबो। एकदम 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 एकदम। हेते जा। ए पाड़ा बेचू, भैंसी बेचू। हाय बंगाल वाली, नहीं सुनाई दै छ, कान में ठेकी धले ने छ। कथी भेल? ये मारे या बता कथी भेला? जब बकरी पठरू नहीं समरे छ त पैस के लै छ। ये दीदी कथी भेल ग? हमर बकरी अहाँ के कथी क देलक ग? कथी क देलकै या? चल त कनी खेत ला, हमर सब बिछन सब के बच्चा उड़ गेल। ये दीदी ओते जोर से कैला बजै छियै? सबके बकरी सबके खेत में चलि जाइ त ओइला झगड़ा कर। नहीं नहीं, जब नहीं खियाबा पियाबी छ बकरी के त नहीं पोसै नहीं छ काट त। त भ जाइ कहियो काल अहूँ के कोई चलि अबिया हमरा धान काटि के। चल त, चल त, हमरा घर बकरी माल जाल पोसने छियै। माल जाल नहीं कहै छी, अहूँ त हमरा खेत में घास काटि लै छी। इहे गार बात सुनै के लागी ना हमर सास बकरी पठरू पोसले के ना हम पोसै छी। देखियो हमरा काल दू गो बात नहीं कहे। ये दीदी हे ओते नहीं चिचियाओ, झूठे के झो छोट मोट चिचियाइ छी हम छोट मोट, कते कते रुपया लागे से हम जानै छी ना। ओहि बात के कोनो ठर ठेकान है? अहाँ झूठे के जोर से बजै छी। झूठे के हम बजै छियै त तोरो नुकसान हम कह दै छियै रवि राय, आ हमहूँ कहबै जे कुछो नहीं भेलैया। ये दीदी झूठे के अहाँ तऽ बजने छी। चलू अहाँके कोन नुकसान भेल हम ढौआ दऽ दै छी अहाँके, लेकिन ई छोट मोट बात ला नहि घिनाउ एना। हे बड़ जे ढौआ के तोरा गर्मी भऽ गेल छौ ना त अपन माल जाल के घर में सम्हार के राख। आब कोनो दिन देख लेलियो ना त टंगरी काट देबो ओहि दम से, कह देलियो। जाउ ना चेतावनी दीदी। दऽ देलियो। नहि जाइत हमर बकरी, आइ बकरियो जबै ने ठठा देबै हम सीधे कऽ, जाही ने देबै कतौ, मारि देबै हम बकरी के। ओकरा चलते हमरा लोक से गारि सुनऽ पड़ैया। बुढ़िया के कहै छै बकरी नहि राख तऽ राखब, आइ हम देखबै छी। ए भैंसी पारा बेचबे। ये गांव कहने रहे ये ए तऽ केकरो नहि देखै छियै। हो बाबू हो। हाँ। सुन न, अही गांव के छतो? हाँ, एही गांव के छी। कथी बोलो से? कहली हो उ ठन्नरपुर वाली के घर अहिए है? उ ठन्नरपुर वाली? हाँ हाँ, उहे नाम कहने रहला, उ ठन्नरपुर वाली। हो, एमर तो उ ठन्नरपुर वाली के घर तो न है कि तोरा भाई सुने मिस्टेक तो न भेलो? उ छन्नरपुर वाली तो न कहलको? हाँ हाँ, उ छन्नरपुर वाली, उ छन्नरपुर वाली। दूर मर दे कहाँ के, ते निमन से बोले पड़ी छै तो ठन्नरपुर, ठन्नरपुर। कोन घर है बुआ, कोन घर है उ छन्नरपुर वाली? देखो, ने? ई उ घर देखी छो, उ घर? हाँ, हाँ। वही घर के एगो घर छोड़ के दोसर घर जे हो ना, उहे ओकर घर है। अच्छा अच्छा, ला ला, धन्यवाद बाबू, धन्यवाद। ठीक, ले जा। ए पाड़ा पाड़ी माल जाल बेचे वाला है कोई? पाड़ा पाड़ी हाँ, घर तो चल रहे, ये घर कहने रहे। घरे कोई है रे? माल जाल बेचे वाला कोई है कि नहीं? ए घरे कोई ना है? यो निकलो ना, यो माल जाल बिक्री के है। के छियै? हम। के छियै? नहि चिन्हलियै। कहलियै कि हम माल जाल के व्यापारी छियै, माल जाल कोनो बिक्री में है? है, हम कहाँ माल जाल पोसी छी जे बिक्री में रहतै? नहीं माल जाल हमरा लग। हे कथी लागे झूठ बजै छी रे? ढौए न देबै हमो। कते माल जाल से देखाउ ना। अहाँ के ई बात के कहि देलक जो छनरपुर वाली माल जाल पोसने है? हे एना नहीं कहू ना, अहाँ के बेचब तऽ अहीं के ढौआ हेत ना। ये नहीं छी हम माल जाल पोसे छी ना, बकरी पोसबे न करै छी, हम माल जाल कतौ से और पोस लेबै हम? हे झूठ बजै छी अहाँ। हे हम एकदम एहन जोरे पता लगा के एलियै कि एकरा ला है कह के तब न एलियै हम। दिमाग ना हब, जब हम कह रहल छी नहीं माल जाल है, नहीं माल जाल है, तो दिमाग में नहीं घुसै हब। हमरा अहाँ के प्रति पागल नजर अबै छी हम? हमरा हैं? बेवकूफ नजर आबै छी, खा खा के ढौसा बैंक मात्रे बनल छी। आ देख ली, देख लियो, बेचके नहीं तब नहीं बेचू, लेकिन ई ढौसा बैंक तो पेट वाला ई सब के लगे छियै। हे बेचब तो अहीं के ढौआ होते ना। हे है तो माल जाल निकालू ना, देखाओ ना। ए बिना माल जाल किनले आइ जैसे नहीं घसकबै। ए अहाँ के विश्वास नहीं बुझाई, देखियो पाई लऽ के आयल छी, पाई देखियो। ए ए पाई यहाँ भीतरे ई देखियो रुपये रुपया है, अहाँ माल निकालबो आ देखियो कमाल, पाइए पाई दऽ देब। ठीक है, अहाँ अपन पैसा भीतर राखू, जे माल जाल पोसी ना हम ओकरा पठा दै छी। की अहाँ नहीं पोसै छियै? हाँ तो हमहूँ पोसी छी ना, तो डील उहे करी है, तो ओकरे से डील कर लू ना, मरद पुरुख है हमर। ए अहीं छी तऽ अहाँ डील करू ने, सब तर तऽ मौगी मेहर करी ना। हाँ तो हमरा घर में मरद करी है, तो हम बचा दै छी अहाँके कि ने। अच्छा बजाओ। ये हाँ आब बुझाए है पिघलि गेलै, एहिसँ दू चारि गो तऽ लैए के जबे हम। आइ के बोहनी बुझाइ उ छोरा कहलकै निमने होते, आ निकलू ना। ये ये सुनू ना, उठू ना कने। ये काजे उठू ना, सुतना ऐसे एकरा फुर्सते न होइत रही हब। बड़ जोर चौकी लागल है। ये अंगना में केन न कोन मोटका मर्दावा चलि आयल है, अब झूठे फुसे में हमरा बात में उलझाबैया। बाऊ बाऊ काचे नींद में जगा देलक से माथा दुखाए लागल। के है आयल? कि जाने के लिए देखो में जे लगी है, जेना अपना सबके कमला पुल हबा, ओकर जे पिलर ठाक ने तियन करहीबा। तो उ सार अपना एक सर के हम कथी कहिया? जेहन से हमरा बात हुई, खाली कही माल जाल माल जाल बेचू ना, माल जाल बेचू ना, ढोआ के गर्मी उ देखबी। सार देखलकै अपना वही माल जाल है, आ ढोआ निकाल निकाल के हमरा एना ना करी है। हाँ हाँ के हाँ ढोआ देख लेलिया? हाँ बहुते ढोआ के गदी छला। ए ढौआ देख के अबै छै हमरा जगह पर, ढौआ न देखने छै। तो ढौआ देखल के त हम देख नहीं लेबै। तू कैला देखली ढौआ दोसर के? जाओ ना देखलौं ने में ठाढ़ दोसर भेलै। कोई के ढौआ देखी त मौगी मेहर के मन बदलित रहै छै। ए, तू तो सार के जल्दी की करै आबो छी? हो। हमहूँ जाइ छी। जाए के है। कहाँ अबे हे, निकलो ना, ए, ए। दोसरो दुआरे जाए के ए, है। ए। हाँ कहरिया छा? नहीं नहीं व्यापारी छियै। त व्यापारी छी त यहाँ हमरा घरे तू कथी करे एला? रे माल जाल तोरा लह तो दोसर ला हम कैला जबै? जब कह देलको हमर परिवार की हमरा घरे माल जाल नहीं नहीं पोसे छियै, तो तू अपने मने ये कैला हुलबुल हुलबुल करी जा, ई बात तोरा कहलको के ह? अच्छा गार्जियन तो भेला, हम तो मौगी मेहर है तो कहै छी रहली कि है तो निकालू निकालू, तो कहलक कि हमर गार्जियन के बोला के लेबै छियै। गार्जियन तो छा तो एना कर बेचबा ह माल जाल। ए ए माल जाल? हाँ। एमर आवा ना, एमर आवा ना। आवा ए ए ए, ई कथी करै छा? आर कहै छियै आयो आयो माल जाल माल जाल भगला कि भगला ऐसे तू कुरेल लगैले सर फायदा देबा हम। ए ए सुन सुन, डर लगी जा। ओनाहिते हम नहीं आयल छी बुझलो, कोई पठैलक तब आयल छियै। कोन सार पठल को? ऊ नाम तो हम बिसरि गेलियो, मोछ रखने ह आ नाही टुन के छोरा रहल ह। नहीं है टुन के छोरा? हाँ गोरे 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 रहल ह। कले कले फैशन पहनले। हाँ, हाँ। अरे सार बुझ गेल उ केकरा दिया कहिए? रूपचनमा दिया कहिए। हाँ हाँ रूपचने रहल ह। ओए से भाग भाग लगे रे सीधे हम हे फायदे देब हम। नहीं बेचबा त नहीं बेचा है। मार दे हमरा ना है माल जाल ना है। ए कोढ़ीवा 10 बाजी कहियो। हे पाई देबो कहलियो ए बा पाई के सार हम देखे जा हे, पेटे फाड़ नहीं देबो। बेचबा त नहीं बेचा, एना कह के मार मारे लगवा काटे देबा से होत। हे। सार भागा की हम सार घोर गद्दर नहीं तर पूरे घोर गद्दर बुझाई है। घोर गद्दर ना जे निकल के रूपचंद में जब बुझी अपना घर में माल जाल नहीं है तब ओकरा पठल कहिया। एना करू हम देखियो ओइ सार के की कर छी, यहाँ जाओ हम पहले आबै छी रूपचंद में से भेंट करे, जे हमरा नींद तोड़ल कहिया तेरे सार के जाय हम जिनाइ मुश्किल कर देबे। कोरही बा सब कहाँ के ई मजाक के खेल बुझै हब, घर में पठा देल के मरद पुरुख के, आइ हमर घर बा घर में नहीं रही तब कोरही बा सब। सार के हम ओकरा हम रे रे रुक रे सर जाइए पकड़े में तहिए जरा जे जरने फंस तेरा सर फाड़ देबो हम। तू हमरा घरे जेने से आदमी के तू पठाबे बला। सर था गेली जो जो सर मतारिए छलु खा जितिया करे से बच गेले हा, न त सर तोरा पकड़ैते त देखती कोन कोन बांस के दहा बन से तोरा हम बनैती हो सर। जो सर जो